अरे बथुआ के छग में माल मिला का, बथुआ के छग में, अरे बथुआ के छग में माल मिला का खाबू गलम गलम। अच्छा छह रुपये बथुआ के छाग, पैसा दियौ नलम ललम। छै छह रुपये बथुआ के छाग, पैसा दियौ नलम ललम। ये बथुआ के छाग ले जाय जाओ। ये बैगन लिया मतल छिमी की भेल ये? अयो, कहलहुँ ओते देर से हम हाक पार जा सुनै नहि छियै। अरे बाजू ना, बाजू ना, की बात? बथुआ के छाग लिया ना। यो हाँ, तरकारी रखबै तहन ना। आब एम्हर आउ, एम्हर आउ। आलू लिया, बथुआ के छाग अखन लिया। अखन नबका चावलक भात आ बथुआ के छाग खाय में तऽ मजा आए कुछ और आबि जाए। हाँ यो। बुझलियै कि नहि? पर- अरे मतल छिमी छै, अरे कोनो सब्जी में यहाँ मतल छिमी दऽ दियौ और टेस्टी बहल जायत। हाँ तरकारी। यो, हे। बैगन देखै छियै, तलुए वाला बैगन छबै देखै छियै। अरे कोनो छल कुटुम आयत, एगो बैगन में बुझियो लिपित लेबै छबता छल कुटुम के। हाँ, हाँ। ठीके कहलियै, ताजा ताजा सब्जी है यो। टमाटरो छै, लिअ ना, लिअ ना। उ तऽ बुझलियै, पर रेट अरे कहबै कचका तहने ने। मिरचाई छै, छाग में मिक्स कऽ के कचका मिरचाई जे दियौ, के दाइ, बाप के रे दाइ, बाप। कते आ ओना तो दांत काटि के छाग पर तऽ खाय में मजा एक हाँ, यो, ई तऽ अहाँ जैसा भुटबा भुटबा मिरचाई छै। आले भले भूतबा मिरचाई छै, लेकिन एक बेर कहबै तऽ मुंह भकभका देत। हाँ। हाँ। सब्जी वाला ये रहल क्या? ये तो वहाँ कहूँ सब्जी कहलकै हन। है? ई की भेल दादी? ई 10 रुपये बैगन दे है, आ 15 रुपये ई। ए, आ 10 रुपये पौआ ई। बात कह लै आ ई छी। देलकन 30 रुपया। ए। एक तो वहाँ कहे आयल हल्का सब्जी बेचे। हाय। है, प- तेना करबा तऽ एते महग कते 25 लेता? रुपये टमाटर बेचलियै, 25 रुपये बड उ महगा सब्जी है वाला एखन। दोसर छै। पौआ बेचे है। एकर रेट अखन नहि पुछलियै, उ दोसरा सब्जी वाला छै। कहलहुँ बौआ हाँ। कि केना छै ई साग बथुआ के? अले बथुआ के छाग है 6 रुपये। गै दाइ, हाँ। 100 रुपये? 6 रुपये के मतलब 6 रुपये किलो। है। है। एक छह रुपया, एक छह रुपया। कुछ 6 रुपये तऽ 6 है। रुपये लेबै। आब तऽ लागै छै ये। बात कऽ लैया, हम बच्चा छै तें बुझै छै ठकि लेबै ये। आँय, ठकि लै, दूधे हमरा पीले। कोइ नहि ठकि सकैया, बुझलू कि नहि? बाल बीर चलाबे तीर। फेर देखू, बायां हाथे हाथे खाइ छै खीर, बेची नहि बाजू बुलिया। बाल बीर यो चलाबे। बौआ, यो बौआ, अहाँ रेट कोनो बज दिअ ने। आँय। कहली कि साग के रेट सही से कहबै ने तऽ लेब, 50 रुपये नहि देबै। है, कथी छै? हलेक माल छै, से लुटा दिया। बात कर ले छी, नहीं लेके छल त कह तू नहीं ले। एते बात महंगा कर लिया। बथुआ के अहाँ नहि साग। बुझै छियै, नहि लू। एक बेर कहलकै 6 रुपया, आब कहै 6 रुपया, 6 रुपया। ए, हम एक 6 रुपया कहै छै कि 6 रुपया कहै छियै? 6 रुपया। हम ने ई छिकबै आ बुलिया। नहीं लेके चलता, अहाँ सब क्या बैठा ले बथुआ के छियै? साग हमरा बात बड्ड कर नीक ले लागै, ला। कीन देथुन ना। हम्म। या बात हाँ तऽ। साग मटर तोरी। केहन गाँव गल के मौगी चबे कर, आँय? केहन मौगी चबे? लैके मन नहीं लेता, आ बैठा लेता हमरा, आ बैठा के टाइम पास खेलवा लेता। बुझे कि धिया पुता है थक लिए लो बाय, हम थकाए वाली छिए। भागला कि नहीं भागला? ये बचुआ के चाग ले जा जा, ये बैगन लिया, मतल छिमी लिया, ये टमाटर हरा मिर्ची लिया, ये साग लेके छी। ए, की लेबाक? साग। छाग लेबाक? हाँ, हाँ। एक छह रुपया लगता, लेबाक तब ये लखबे यार, नहीं तो हम नहीं लखबे। केहन गाँव कन छो बैठा ले या मोल मोला को रखने, रखने। तो मोल मोला को कने हमला भगा दिया। बैगनो छु ना? आय। बैगन। बैगनो छै, रुक जा देखबै छिया। देखा। सब चीज छौ, बैगनो छौ, देखा, टमाटरो। बैगन छै, छिमी। मटर छिमी छै, कचका मिरचाई छै। अगर छाग भात खाय छ त कचका मिरचाई जे खा लेबक, ऊ आहा हा हा मजा आबि जेता, बुझला कि नहि? साग के ठीक ठीक दाम कह। की कहला? साग के कम। साग के? हाँ। की बुझै छ? लुटा दिए फिलिए में। हाँ, बात कर ले दिनो 50 रुपये। अरे 50 रुपया ला दे देला जाए। की बुझै छ खू? कथी छियै? हाँ? कथी छियै के? बाबा जी के बेल आबे हाथे ते गेल। तो हमरा तऽ खेत सुखे जेतो। एक 6 रुपया लगता, एक 6 रुपया लेके हाथ ले। 50 रुपया देबी तऽ दऽ दिही। नहीं, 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 हम 50 रुपया नहीं देबला छियै। लेके हाथ कहा, नहीं लेके हाथ छोला। तू नहीं देबी 50 रुपया तो रास्ता में चलनाइ मुश्किल कऽ देबो। बाप के लचता लग गेल हो। तो और की बुझै बाप छियै? के बेटी हमरा लंदा गाँव में नहीं बतिया। घुमबी तऽ तोरा चलनाइ मुश्किल। कथी हो? बेचै छी गाँव में से। ए। तोरा टैक्स लागतो, दियैये पड़तो तो। कथी टैक्स लागतो? कथी नहि लागतो? कथी तऽ फ्री में हम लुटा दिया। फ्री में तऽ छोड़, तोरा 50 रुपया दऽ रहल छी। हमला नहीं बेचे के या, हम नहीं बेचब अपन 50। हम नहीं बेचो देबो कहियो से, कहि दै छियौ। तोरा जे कहलक तऽ कह लिह। से कहली हँ। नहीं हम गैर फाड़ दलियो तऽ फेर कथी ए ए, छी बाजना ना तू होने बेसी बाजल कह। धो लेबो छो दिया से सीधा फेंक फाड़ दबो बुझै छी की धिया पुता छै फेंक की फाड़ बुझै दबो छी धिया पुता छै तऽ तू हमरा कथी धिया पुता? कथी झगड़ा तऽ करै धमकी नहि देबो रे। हैयौ, धमकी एना नहि किया देबो। झगड़ा करै छी? अलुआ छाल सब ने तऽ क्या लाके छै यौ बौआ आँय? कथी ला लड़ै छी ए आँय? एकला हम कहलिए कि एक छल पे बथुआ के छाप छै आँय ई देखियो तऽ केहन चिकन बथुआ के झाल तोल के आ तकर बाद लोग के लोन बेचै ले यौ आ छे कोई आ अहाँ 50 कथी रुपए कमा करै छी ई 100 रुपैआ साग दै है 60 रुपैआ 50 रुपैआ कोई हाँ। पूछे नहीं है कुछ तऽ लोया में जते जा तते नहीं बेचब हम यौ राखू ना लेबे ना करबै ए नहीं राखब हम नहीं राखब बाप के अलुआ 50 रुपया सरिया कहै छौ रुपैआ 50 किलो दै नहीं देबै हो वैसे के सुनै तऽ भी नहीं देबै लुट्टीस करा देबो से कह दै छियौ ए कक्कल मजाल है कक्कर हमर गाँव छै ए चाल के बेटा हमरा लुतिच को देत आय ये की है ये की लकड़ी होने ये कहाँ कुछ रख लिया आँखि में की छौ देखलियै तू पहिले लो भाई लो भाई आइए पांच गो बैगन गनले चले आलू बैगन चपकी भेलै रे ओनिये से आइले हो हेरा फेरा के हमरा से पूछै छी अहाँ ए भाई कहै छै चारि गो बैगन हमर 1 किलो पूरल है बैगन हम की अहाँके बैगन लेबी मारि कर कि चारि गो बैगन छलो हम नहि देखलियौ हाँ। आँय, बेची तू बुझै कते बेसी लेबै? बेचै छियै हम कि तू बेचै ककरो छह? तू अहाँ बेसी सब पकड़े। लड़े लड़े झगड़े हम जाइ छी ऐ, हम ऐ निकलै मौगी, छी ऐ। ए, कन्या हाथ में लगा अरे, एना किया हमरा रोड पर बेइज्जती करै छी अहाँ बेचती आय लगा कन्या गे ऐ की चले लागे की चले लागे हे लगा छुबै है देखै छी। कन्या गे गे देखा चलनी गे आय गे पतलका बैगन तोला चलबै तऽ कथी भेल छलो छोटका बैगन चलै छै एके बेर में चले ला तऽ तू एक पौआ के गे अहाँ के निधान बात गे करै छी यौ? गे धोचिया गे आय, ए, बोलै इएह के चोली वाला तमीज काम नहि करै छै। अहाँके? धिया पुता एले बेचै ला तकरा तू चोला हम चोरा अहाँके के बैगन थोड़ी लेले छी हम ओनिये से खरीद के हे लायल छी चुप बैगन चुप लल पतकी कहाँ के नहीं तांगे अहाँ से कमे लल हमरो भाई के सामने बैठ मुंह कान छुन ली आ चाल छुचुन ली झूठे के भाई। हाय गे मुंह कान एते छुंदल हो आ चोलनी वाला काम करे छै इएह काम करे छै गे अपने बाप आ तू जे बत मारे छलक से देखलक कि नहि बैगन हम चोले चार में देखने छलिए से चोरबै छै हम यहाँ देखे पड़े इएह सब करे छै हम चोरलियौ है कत कत हे कहाँ चल कुछो करै छी चल निकल एना कहियौ हमरा नहि बेचे के आइ गाँव में हम दोसरे गाँव में जाके बेच लेब लेकिन आइ गाँव में नहीं आब लेबै यौ एना कहाँ बाप काल हुआ लेना लेना बाप काल हुआ भाई एने चलनी एहन सब बात बोलबा तऽ लेले पकड़ के थूर देबो चलनी गे गे केहन चलनी छबै एहि गाँव में हे भगवान बुझियो तऽ यो छचका लाबल बाबू अहें सब कहियो तऽ आँय केहन गाँव में हम बेचै लए चलि एलहुँ बस जहाँ जाइ छी तहाँ भाइ कहै कने एतबेमे दी ने एतबेमे दी ने आ नहि दै छै तऽ देखियौ मौगी सबके चालि चलन आँय चोला भाइ चोलबै लगलै बुझियौ तऽ हमर बैगने चोला लेने छल अहेँ सब कहियौ तऽ एना करबाक चाही आइयो बच्चा भऽ कऽ हम एलहुँ हन गाँवमे बेचै लए एहि दुआरे एलहुँ हन कि 2 रुपैआ कमायब तऽ घर परिवार चलत आ से देखियौ केहन अइ गाँव घरके मौगी सब एना काम करबाक चाही चोलबैवला आँय आइयो कोइ बिजनेस कऽ लै लए आबै हइ गाँव घरमे घुमि घुमिके फेलीवला सब बेचै लए आबै हइ आ ओकर जे सामान चोला लेबै तऽ ओहि बेचाराके की बचतै यौ की बचतै घरो छै पूँजी बुलि जेतै आँय ताहि दुआरे अपने सबके कहै छी एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती ई मौगी केलक हन आँय बुझियौ तऽ ये लै जे जो छाग ये ये बैगन लिया टमाटर लिया हरा मिर्ची लिया ये।